एते काम टहल करै छियै, एको बेर कहै छै जे काम करै छै? एक तऽ ओहिने रौदो बसात देह सुखि गेल काम करैत करैत। ई बुढ़वा जे एकटा छै अङ्गनामे रहै छै, ई बुढ़वा तऽ आओर हमरा पर लगले रहै छै खटैन कऽ। एको बेर नहि कहै छै बुढ़वा जे काम करै छै कोनो से। हे ई केलह, हे एना केलह, हे ओना केलह। एकरा देखिन केहन हम खेला करै छियै। ओना हमरा नहि जिरा देतै जाबे कोनो भैमता नहि लगेबै, कोनो बात नहि करबै, ताबे ई हमरा जिरबै वाला नहि छै। लेकिन हम केहन भान करै। चलू, देखियौ ने, आब एते आइ तऽ एते तोड़िए लेलियै मुँह आ सब जे छै से आब काल्हि खुमा तोड़बै भौजीके। भौजी आब घरे हम जे भौजीके पठा देबै, बुझलियै? मिल के तोड़बै कतेक हेतै, नहि हेतै। हम चलि जाउ बाजार। बाजार अहाँ जेबै मुँह के तोड़बै तऽ हमरा संगे मसगरे जायब। आ भौजीके संग कर लेबै। चलू ने भौजी के, हम कहब भौजी के। तऽ अहूँ कहि देबै तऽ की भए गेलै? हम नहि कहबै, कहबै छोट लोग हमरा अढ़ाई सौ, अहाँ कहि दियौ ने। कहलहुँ ने, चलू ने। आइ कहियो ने। हम की कहब, अहाँ कहि दियौ ने, हम नहि कहलहुँ हमरा धार। भौजी गे कौआ। की भेल भौजी दीदी के? ई तऽ बैठले बैठले ओनाइ छै, काम करके आबै छै कोइ ओनाइ छै ई। दीदी, कथी भेल? बाजबे ने करैया। भौजी गे। कहलियै मूँग तोड़ल छै बहुते और तोड़ के आनलियै, कहलियै तोड़बै लए जेबै। आब केना हेतै कहू? आब मूँग तोड़बै कि एकरा? अब ई लगल छै, की भेल छै? ए भौजी गे। भैया, डॉक्टरो से देखेलकै, नहि नीक भेलै। गोपा। दीदी, की भेल? भए गेलै? की भेल अहाँके? एकरा एकरा भूत न लागि गेलै? ओहिना तऽ करै छै, केस तेस देखै छी झबराल झुबराल छै। अहाँ देखने छी भूत लगला लोक के? एना करैत रहै छै। तऽ हमरो ने लागि जाय तऽ हम भागै छी तऽ हमरा हम डर होइया। पकड़ने रहू तऽ हम हमरा डर होइया। धामी के बोला के लाबै छी। हमरा डर होइया हम। नहि किछो नहि करतै, हम धामी के बोला के लाके आबै छी। ओहि के ना चलू तऽ हे ओहि घर में जाबै ना चलू तऽ। हम कहियो ने देखने छी भूत लगला, केओ नहि जनै छै। दीदी, उठू ने, चलू ने, उठू, घर चलू ने, चलू ने दीदी ये, दीदी ये, चलू ने, गया घामी गामी भाई, चलू। अरे चला, कोना छ तोहर घर दुआर? पूरे कर। एहन गरम में घर में काम करे छलू, सेहो न पूरे करे। हिले छै। कोना छै, कोना छै? ककरा लगे छै भूत देवी ना आबक? कोना गेलियै? हया छै। अगर माता किया गेलियै तऽ हम आ देखै तऽ लग लग धामी गेल छै एकरा कते करे। आब एकरा के कहलकै आ नहि कहलकै, हम धामी तामी तऽ छियै नहिए। आ बलैयो से बल हमहूँ तऽ ठकहरबे धामीके पाठ खेलै छी। आब चलि आयल छै। आब भूत जे कहीं ओरिजिनल पकड़ा हेतै तऽ बाबू हमरो आइ समस्ये छै। आ हाबी जाबी हेतै तऽ हमहूँ हाबिए जाबी मंत्र पढ़ि कऽ जेना तेना उड़ा कऽ ठेक फुसिया कऽ अपन भागबै। मार कोना गेलौ, कोना ककरा लगे जा भूत देवी आता आवा 3 नंबर चोट पर। बाप रे बाप, एकरा कचका मरचा खिबा पड़तै या जना। कचका मरचाई कि ना कह रहा सी रहे घोर के हम पिया देबै। 3 नंबर चोट में या ना पन्ना सुनै छै। देख दिए नी से, देखै छियै कब फोन करै छै। एहि तऽ याद लगे छै भूत बुआ। हाँ। देखै नहि छियै अहाँ? नहि, सएह देखै तऽ देखै छियै। ओपा बाप रे। हया, बुझाइ केना भए गेलै? देखियौ तऽ केना करने छै। बुझाइ छै बाप रे बाप, जुआले के हिल लगल छै एकरा। अरे अहाँ ए, कुर्सी के ओकरा देखबै? आब पहिने हम देखै छियै, एरिया देखऽ पड़तै ने। अहाँके नहि होइया, अरिये देखबै पहिले तबे। आरो हैत। एरिया नहि देखबै तऽ कहीं जे मतलब जे दोसर ठाम से कोइ मारि देलकै मंत्र तऽ धामियो के प्राण छुटि जेतै। कोनटा फरक ताकै छी भागै लए? आरो भागऽ पड़तै ने। चलू। ये भेलै ने से सामान लेने छियै तऽ। सब सामान भए गेल छै, फूल पाती आ पंडित अथी के धामी जी के देखा दे तऽ कहीं और सामान लगता है। और सामान लगत, भए गेल ने सब किछु ओहिमे? हाँ, सब कुछ तऽ पूरा छै। आब हमरा देखऽ पड़तै जे ई कोन देवी छी। हँ तऽ नीक से देखू जे कहियो फेर देह मे आबै ने ओकरा। कहियो चलि एतै हमरा रहैत मे? झूठ फूस नहि खेलायब तऽ। हम कथी ले खेलबै? खेलेतै भूत की हम खेलबै? हमरे भूत लगल छै। अहूँ झाड़बै ने तऽ अहूँ हम झूठ फूस झाड़बै तऽ झाड़ि कथी देबै, झूठे खेलाइते के रहतै झाड़बै? ने। आ साँझ के के झाड़ै छै? ककरा माथा पर लिखल छै? कहलियै बाप, धामियोके लए आनलकै। हमरा तऽ भूते ने लगै छै, हम तऽ भान करै छियै काम करै खातिर। आ धामी चलि एलै बौआ, आब केना हेतै गो बाबूसँ? आइए तऽ आइए बुझतै केना होइ छै काम करै पहिल छै कि। छियै कि कोन गाछमे रहै छी, बासीमे रहै छी। आइए देखिए पानि दामी जी, कारा मंत्र मारू तऽ। मारै छै तोरो के, शांत रह। देख ले पहला। देखियौ कते खलाइ हम छै। देखै छियै ने। टांग हाथ बचा के नहि तऽ लपेट लेतौ। मजा नहि आब, आब हमरा हमरा तऽ डरो होइया। डिस्टर्ब नहि करब। अहाँके डरो होइया? आब हम डर होइया, मंत्र हम नहि शुरू देखै छी करबै। कोइ ऐसा। देखने छी, देखियौ ने यार, आँखि खोलि के देखियौ। बाप, बुझाइ छै पकिया पर गहील लागल छै एकरा। आ हम तऽ छियै ठकारबा धामी, कहीं जे उनटे कहीं हमरा सवारी कहि देलकै तऽ हमरा जान बचबै तऽ पड़लै। तैयो देखै छियै, मारै छियै हवा पानी, एना ओना देखबै तऽ भागबो करब। रस्तो तस्तो छै कोनो की नहि छै, केना छै? हँ, आब नीकसँ बैठऽ पड़लै। हम एक से बैठिया भाग तो पकड़ब। हे, तोरा पकड़ला से हेता? आकि मंतर से पकड़ऽ पड़ै छै ओकरा। चुपचाप रह, बेसी बज नहि। कनी साइडे लागि हे बैठो। गया। नीक से देख दी। बाप रे बाप, ओकरा तऽ बुझाइ छै बड़ी बार कस देवी लागल छै। बड़ समस्या छौ बाबू। अरे, एकटा हमर बड़हम छड़ी रहे रे, कोनो रहि गेलै रे। हँ। मारबो करतै यौ। अब देखियौ ने, ओकरा मारतै के टूटतै, अहूँ भाषा से भागल रहबै, लपेट लेत अहूँके। हो जजमान, एकरा भारी गहिल लगल छ, भारी देवी। हाँ, भारी देवी, एकदम पूरा भयंकर देवी लागल छ। 4 मन 5 मन हेतै। अरे, 7-8 मन के हेतै। भारी आराम करता ई, ओना नहीं छ ठीक है वाला। कथी से ठीक ओकरा हेतै? पानि मे भिजेबै तऽ हल्का हेतै। तब ना। की कहैया, सुनै छियै? हाँ। पानि मे भिजेबै तऽ हल्का हेतै। पानि में भिजेने से कतौ हल्का भेलै या रुइया छियै। तऽ की? रह, आब बज नहि। आब हम देवी के बोलबै छियै आ जकरा जगबै छियै, तब मारबै ब्रह्म जाल तऽ एके बेर समेट कऽ बान्हि लेबै आ लए कऽ चलि जेबै। अखने सुति रहल छ। अग्नि सुति रहल छै, आब जगबै छियै हम, तोरके टेंशन नहि। ये एकरा बड़ी भारी गही लागल छौ बुआ, बुझले? एकरा हम देखै छियौ, आब हम बोलबै छियै भगवती के, हम मारबै ब्रह्म फांस तऽ एके बेर एकरा बजा तू तऽ नहि करतै का? की भेलै एकरा रे? एकरा में भूत लागि गेलो, हम धामी के बोला के लावलिया। एकरा भूत लागि गेलै? हाँ। हे, तू तऽ झूठे बाजि रहल छै, एकरा भूत कहाँ लगल छलै? ई धामी छियै। धामी छियै। ए, साचे के भूत लगल छै? साचे के पूरे। आरो तोरी के कखनी लगलै? तोर के तकतान नहि करै छै ई। तोरो के चुप रह यार। धामी खिसिया छै। बाजियो नहि कभी, नहि देखै छियै? नहि देखै छै। आब आबि रहल छै हमर भगवती, एकदम दरबार उठा देने छै। जखनी ने तखनी चलि एतै, तोरो के बेसी हल्ला नहि कर। ओ धामी महाराज, जल्दी कर, जल्दी कर। कह रहल छियै हम। जी जी, बा एकदम की कहबै, ई बात तऽ कहियो न छियै, लेकिन केना भए गेलै? गोरना टोलिए लगते दरबार जाके गा। चुप न कहै छौ तोरा, नहि तऽ मार। चुप ने, एहिठिना भए रहल छै काम धंधा भए रहल छै, बुझै छी ने धामी। भाई सर गोरा पार्वती, अगर बानू डगर बानू बानू चौ दिशा, बेलक फुटा लागे भूत के बानू भागक कोन दिशा। जय शिव शंभू के लाजपति बजरंग। ए ए ए। की छै महाराज? सच जवाब पड़ै छौ बाबू, बहुत बड़का देवी लगल छौ ओकरा। कोन आइ देवी? 7 साल से रसना रहो बाबू ओकरा। 7 साल? हाँ। एगो 7 साल से रसना रहो। ए, केना तोरा छोड़ देता? भला करै छी रे बाबू, तोरा का भला करै छी, देव धर्म के नहि मानै छी, ताहि दुआरे देवी तोरा से रुष्ट भए गेल छौ। तोरा घरवाली के देह में प्रवेश कयल को, ओकरा तऽ जान नहि छोड़तो बाबू रे। की रो सुनही, की करै? जान नहि छोड़तो। ए, केना छूटतै बाबा? ए, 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 रे तोरो का भला करै छी देवी के रे। क्या बैसू ना। अरे, तोरो का समय में साँझ बाती नहि देखबै छी। में दे दै छियै। ए, अपन अपन घर में जाके सुति रहै छी, गहबर के ढुकले छोड़ दै छी, कुत्ता बिलाइ ढुकै छौ बाबू। से बात छै? हाँ रे। आब केना? ला दया, देखै छौ बाबू, है तोहर रे बाबू। हाँ। तोरा घर में तऽ बड़ी पर हम जाल लगल छौ, बुझली ना? जाल केना छूटतै जाल महाराज? छूटतै तोरा, अगर बड़ चढ़वा बढ़वा दिअ पड़तौ। चढ़ौना दिअ पड़तै? हाँ। कथी चढ़ौना दिअ पड़तै? आब से पहिने हम आब दैया के देह हम देवी के बोला लन छी, बुझली? हाँ। पहिने देवी से पूछे जो की लेतो बाबू, ललका पाठी लेतो कि उजरा लेतो कि करिया लेतो आ कि की लेतो से हम पूछे छियो। ललका पाठी महाराज। हाँ। हर दिन का लेते नहीं हेतै? ना, हर दिन का नहीं चढ़ै छै देवी के। नहीं चढ़ै छै ओ। ना। तब कहै छै गरीब के चढ़ै छै हर दिन के सेहा कहै छै। ए चुप तू ने बात। ए अस्थिर रह, अस्थिर रह। ए चर चर सती लक्ष्मणधारी तिरिया बाबन जय जय काली तोरे सते मोबिया जय चर गोरा पार्वती का। आय तोरा बाप तो भेंट करा देबो। तू तू बोल तोरा के पठाना छौ, जल्दी बोल। ए ए गुगली पठाना छै हमरा। ए कोन गुगली उलट रहा, गुगली के बात करे छी? हाँ। ए उ कोन धामी छै तोरा पठाना छौ? वएह राखनो छै मारि तू तऽ बोल, उ नहि पठाना छौ तोरा, दोसरे कोई पठाना छौ। फूला गाछी पर रहै छियै। ए कोन फूला गाछी पर रहै छी? कहै छै गुगली ओहिठिना रह, जकरा जकरा कहबो लगेलू तकरा लगियो। ए नामी चोर बहादुर बाप बनबै छी, बगल में एते मोट मोट धामी छै तकर नामे ना गुगली के नाम। ओ महाराज। नहीं जाओ। ओ तोरा के गपे करबा, देवता में देवता गप। अरे देवता में देवता बात नहीं करबे तऽ फेर से चलि एतौ। हे बोल बोल की लेबी, की लेबी बोल। की लेबो? करिया पाठी लेबो आ साड़ी लेबो, सिनूर टिकली लेबो, सोलहो सिंगार। ए केहन केहन देवी के तऽ हम देबे ने केलिया, तू कोन एहन देवी छी जे करिया पाठी आ सिंगार पटार लेबी? मार मुसरा से पीठी चाकर कए देबो। चिन्है छी हम कोन धामी छियै? ओ मारे के बात नहीं करब महाराज, कलेजा हमर दुई टुक भए जाइए, जल्दी छोड़। ए तोरा भूत तू छोड़बे के छौ कि नहि? तू नहीं, नहीं, मारे के भूत छोड़ाबो। तू छोड़ै जल्दी के करऽ ना। गोलेबे नहि ने करतै। नहि लेबी तऽ नहि जेबो। लेबे करबी? हाँ। तऽ ले की सब लेबी बोल। करिया पाठी लेबो। बाप रे बाप, ई देवियो बड़ी चालाक भेल जाइ छै आइ काल्हि। साड़ी लेबो, सोलहो सिंगार लेबो, तब जेबो, नहि तऽ नहि जेबो। दए देबो तऽ आइ दिन तऽ नहि ने अभी घुरि कऽ कहियो। नहि तऽ एकरा लए कऽ चलि जेबो दया कऽ। आ जब एलही तऽ देबही तऽ नहि एबो। दए देबो तऽ पक्का नहि अभी। हाँ। जय गंगा। जय गंगा। अभी आइ दिन था दैया के देहमे नहि। क्रिया खा कऽ अभी। हाँ। है जय गंगा। जय गंगा। जाने गंगा बाबा बैद्यनाथ। जाने गंगा बाबा बैद्यनाथ। आइ दिन से एलही दोहरा के तऽ तोरा हम काशी कमरिया में सिमर गाछी में लदा कील बना के ठोकि देबो। ले जल्दी कर महाराज। हाँ जल्दी क्या देलियै, ले माथा हाथ दए दै छियौ। हाँ। चलि जिह आ तोरा बुध दिना एकदम सोलहो सिंगार करिया पाठी कुरुक्षेत्र में लऽ जा, अथी कुरुखेत में लऽ जा के तोरा बोलि देबो। हाँ ले कहो महाराज। बुझली ना? ना अथी कर दो। जय हे भगवती दया करिया हमरा भक्त पर दया करिया, जा माता भगवती ला। तोर के जो आबो ना। हमरो चल। हाँ एकटा मंत्र मारै छै, एकटा बगल बगल मंदिर आब पड़तौ। ए चल चल चल, भूत लग जेतौ अपनो रोग। नहीं तऽ छूट के लागि जेतौ तोर रोग। ना ना जाइ छियै, जाइ छियै। ले जो। मूंग दालि ले लेबो हौ। हे कारनी। नहि। मोन में घुमि के चल बाबरे। ठीक भेला, मन आसान लगै छ? मन तऽ आसान लगै छै गो बाबा, हमरा भूत नहि लगै छै। तऽ हम तऽ ओहिना भलोसँ करै छियै। एगो बाप गो बाप, ये तऽ हम फोकटिया धामी छियै, लोकके ठकि कऽ केना घुरै छियै। आ यहू दैया के सएह बात। काम आओर करबै छै बड, ओहि खातिर भंग करि दै छियै हम। आब जे ओकरा कहलियै पाठी ताठी सब चीज जोगाड़ करतै तऽ ओकरा केना हेतै? केना हेतै, लए लिहऽ। लए लेबै? हाँ। चल तऽ ओहिना कुरखेतमे जाकऽ बोलि काटि देबै, सब कोइ मिल कऽ खा लेबै, हेतै ने? हेतै ने तऽ एक महीना भए गेलै मांस मांस नहि हमरो आबै छै 2-3 घरमे। महीना भए गेलै गो बाप, कतौ ने हाथ लगल छलो। किया तऽ धामी ओते पकिया रहियै तब ने सब दिना आबै। तोहूँ हमहूँ धामी नहिये छह, हमरो भूतो नहि लगै छै। तब बात मिल गेलो बुझली दैया। हे ana सुन कहै छियौ, चल मतलब जे एकदम झाड़ि फूक देलियौ एकदम, नहि कुछो ई बात आउट नहि करियै, ई नहि कहियै जे फकटिया धामी छियै। तोहूँ नहि बजिहे, नहि लगल रहै ओकरा। ले तऽ नहि नहि कहबै, ले चल। ए घरवाली सब कोना गेला? सबके सब कुछ ठीक कए देलियौ? सब ने दियादनी। दियादनी छियै? ए हम आन गाम से छियै ने, हमरा थाह नहि छै ने। तऽ जे दिनके टाइम देने छलियै ताहि दिन पाठी सोलहो सिंगार सब कुछ ओरिया के राखने सब छियै। किछु भए जेतै, नीक भए जेतै। हाँ नीक, आब घुरि के आबिये ने सकै छै, मामूली धामी छै, बड़ी पकायल धामी तऽ छियै। लिअ तऽ देब तऽ। हाँ तऽ हेतै, ले तऽ हम जाइ छियौ। कारपेट दए कऽ पकेने रहा? हाँ धुइ कऽ पकेने रहै, गोर नहि। बाप रे बाप, गुलगुल करै छै। लिअ हाँ, तऽ रंग पूरा कए गुलगुल देब, नहि करै मुँह छै। लगाबू ओकरा से।